हम कुसुम झा एकटा कॉमेडी बाजि रहल छी। आँय ये, अहाँके बुझल अइ सीता माताके जन्म कतऽ भेल छनि? हँ, बुझल तऽ अइ से जनकपुरमे जन्म भेल छनि जनक जीके नगरीमे। तऽ ओम्हरसँ एक गोटा एलखिन यू पी वला, तऽ हुनको हम पुछलियनि, आपको मालूम है जो सीता माता का जन्म हुआ है किधर? हाँ मालूम है, उन्हीं के नाम पर जनक जी का जनकपुर है, वहीं पे हुआ है। तऽ हम कहलियै, नहि, हम तऽ सीते माताके नगरीके छी। पुनौरा धाममे सीता माताके हर जे चलाबऽ गेलखिन, रौदी पड़ि गेलै, तऽ कहलकनि एकटा पण्डित जे हर जे जोतथिन जनक जी राजा भऽ कऽ, तखन जा कऽ से रौदी अथी भऽ जेतै, बारिश हेतै। ओ गेलथि चलाबऽ, तऽ हुनका फार जे होइ छै ओकरा शीत कहल जाइ छै, लोहाके फार होइ छै ओकरा शीत, ओहि तैँ हुनकर नाम पड़लनि। आ घड़ामे रहै भरल खून, ओहिमे लगलै, ओ फुटलै, ओहिमेसँ निकलखिन खूब सुन्दर सीता माता, तैँ हुनका सीता नाम। आ हुनका बाल बच्चा तऽ रहनि नहि जनक जीके, तऽ सभ कहलकनि अहाँके थ्रू भेलैए, अहाँके अथीसँ केलासँ भेलैए, तऽ अहीँके बेटी भेलथि सीता माता। आँय, एतेक बात तऽ हमरा बुझलो नहि छलए। आइ अहाँ बहुते बता देलहुँ ये कुसुम दीदी, बहुते बता देलहुँ। हम कहलियै, हम बड्ड लोकके बतबै छियै, जहाँ तहाँ जाइ छियै आ हम कहि दै छियै, हम सीता माताके नगरीसँ छी। कहते, मेरे को तो मालूम है जनकपुर में जन्म हुआ है। नहि, हमरे गाममे सीतामढ़ीमे भेल छै, पुनौरा धाममे। केहन लागल वीडियो से कहबै।